नहाबै वंडर पार्क में स्विमिंग पूल में। स्विमिंग पूल में? ओ। आयो, हमरो बहुत गर्मी लगैत है, बहुत मजा आबै। चलब के? दुनू कहीं बहुते नहायब के। ठीक है, ठीक। चुबिक चुबिक के नहायब। चल चल। लू ना, तब जाइ छी हम। ए, आई घर तक अइबे केली तऽ भौजी से भेंट कर लो ना। नहीं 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 नहीं, बात बुझना, जाइ छी। हे बाबू, चलो ना, भौजी कहले छले आइत कहियो तो घरे लेके आइब न तऽ पितौते भौजी हमरा पर। चलो ना। हे जानू, नहीं लजाउ ना, हमरा लाज लगैया। ए, लाज लगे नहीं कुछ होती, चलो जल्दी चलो, गाड़ी लगाओ जल्दी चलो, लाज लगे। आओ भौजी, देखिए ना के आइल है। जा राहुल बुआ एलिया। हाँ, गोर लगै छी। आ खूब खुशी रहू। नहीं अभी छले या, जबरदस्ती खींच के ले लिया। कैला नहीं अबै छी? यही के घर हब ना, आइ ने काल्हि तऽ यही के घर हुआ वाला हब, कैला ओतऽ ला जाइ छियै? लाज लगे। अच्छा चलू ना घर में, कुछ खा पी लू ना तऽ जायब घरे। नहीं नहीं, मार्केट में गेल छलियै, दुनू प्राणी बड्ड खैली, पेट भरल हब, नहीं खायब आब। हमर ननद अखने कथी कहतै जे हमर होय वाला घर वाला के हमर भौजाई कोनो आगते भागत नहीं करे, ताहि दुआरे घरे चलू आ नाश्ता पानी करू तब जायब घरे अपना। अच्छा ठीक है भौजी, चल। चल चल। जा बैसू, जा बैसू, बैसू ना हो, बैसू ना। गरम कते लगे है। आइए बड़ा अगर भागत पर यहाँ के भौजी सब बात कहि देने छियै। अहाँ हमरा बारे में भौजिए कथी, पूरे गौवा जानी है, पूरे गौवा के कहि देने छै। हाँ तो छुपावे वाला कोई बात है एहिमे हैं? हो, सही बात कहै छियै अहाँ। हाँ भौजी। अच्छा लो खाओ दुनू को यहाँ पाकल पाकल। बैठो ना भौजी हम। कहली है बौआ, खाबो करू ना। खाओ ना। कहली है बौआ। अहूँ खाउ। राहुल बौआ, अहाँके परिवार में सब कोई जाने है ना हमरा अलीसा के बारे में? हाँ भौजी, अहाँ टेंशन नहीं लू, हमर दुनू के प्रेम कहानी के नहीं जानी है, सब जाने है। उहे बात बौआ, काल्हि के दिन में कोनो ऊंच नीच जे भऽ जेतै, हम आ एकर भैया तऽ मुँह देखबऽ लायक नहि रहि जेबै समाज में। ताहि दुआरे बौआ, जल्दी से जल्दी शादी बियाह के प्लान करू अहाँ दुनू कोई। नहीं नहीं भौजी, बियाह करबै के, लेकिन समय तऽ आबे दियौ ने कम से कम तऽ। हाँ तऽ हम सब सोचै छली कि जे बियाह शादी कऽ लीती समये पर तऽ ठीक रहितै कि। ओना तऽ अलीसा बौआ पौरे साल से ओकतायल है, भौजी माघ में करब, फागुन में करब, बैसाख में करब, आ अहाँ जे कहबै ना तऽ फागुन में होइ चाहे बैसाख में दिन ठेक देबै। नहीं नहीं भौजी, अखन दिन नहीं ठेकू, पहले भैया से बात कऽ लेबै ने, बात छै, ओहि के बाद बियाह शादी के बात कर लेबै। अच्छा नहीं कोनो बात, हमर ननद थोड़े ना भऽ गेल है, अहीं से तऽ हुनकर लव तऽ करी। अखन खा ना, खा, आब आब आबि ना। ना ना, भऽ जेतै। खाउ ने कनि, हम बड़ मीठ या। आइए अपना दुनू कोई के अथी में केला भैया से पूछ के कहै छियै, देखै छियै अहाँके बात सुनि के भौजी लजा के भागि गेलै। आ छोड़ू ना भौजी, छली ओहि से कहि देलियै। ए, ओहि से कहलियै? हाँ। ठीक है, खाओ खाओ। लू तऽ हम निकलै छी। ठीक है, बढ़िया से जाए, ठीक है? हाँ ठीक छै। के my गे my, उ छनरपुर वाली दीदी के ननद के एक रति लाज नहीं लगी, बियाह शादी भेले न है, अभी से छाड़ा के घर में बजबी। हे, काल्हि खुना सवेरे आयब, ठीक हबा? आ काल्हि खुना जनकपुर में बर्गर हाउस नहीं है तो ओहिए चले के मोमो खिया देब हमरा के। पैसा उैसा न है, दुइये दिन पर कतऽ से पैसा अतै? से हम नहीं जानी छी, हम ओहिए के मोमो खबै तऽ खबै, अब पैसा कोई से अतै ना से यहाँ जानी, ठीक है? बाप रे बाप, केहन है, लाज नहीं लगी एक रति, गेटे पर केना करी दुनू। ठीक है, ल काल्हि हम सवेरे आयब, बुझलियै? तैयारी उयारी हो के बैठब। ठीक है। ठीक है, जाओ। बाय। Bye bye. बाय। ए अंश के मम्मी, अंश के मम्मी, तू कतौ नहीं रे अंश रे। कथी? रे बड़ा से रे मतारी कतऽ गेलौ? हमरा की मालूम कतऽ गेल। तो तू घर में ना रहै छी? तऽ घर में रहै छी तऽ हमरा से पूछि के जाइ है। ये त तोरा सब पूछ के नहीं तू आंखि में के तोरा मटर छानना हो। मटर छान। जब मतारी के खोज के लगिएगा ढाली अल नहीं त बाप जोरे मुंह लगा भैया जेने मतारी तेने न रहबे गधा नहीं त बुझाबे नहीं कर छियै कि हमर बेटा है हमर भैया बने के ससुरा में एक दिन हम देबू हम अथी क के गधा नहीं त दिमाग खराब कने रहिए एक राति घर में चैन से न रहिए। अरे बा केकरा विदा छौ भैया? ए उहे छोरा हम सुनाउ काली मतारी के खोज के लगे हमरा जोरे मुंह लगा देलके आ तू कत गेल छले रे? ए कनी काम छलै भैया, वही काम में लागल छलैया। ए काम में छले लागल? हाँ। तो जे काम में लागल छले उ बढ़िया से काम कर ताकि 2 रुपया के हम स्रोत हो तो आमदनी के, आ तू झूठे फूसे के काम करैत रह जे रे ठकुआ काम कर ना। हो भैया ठकुए काम करै छी, सक्सेस होती तब ना। हाँ हाँ आइ कते दिन से सक्सेस तोर कामे न होइ छै, झूठे के लागल छै कहै जो विदेश विदेश जाय के लागी त विदेशो न तू जाइ छै आ झूठे के एम्हर से उम्हर करै छै। ए विदेश उदेश में न ही होबे काम, न मतलब पैसा वैसा होइ है। ए तू अहिए से बुझी कि विदेश में काम न है, एते लोग जाइ छै बैठे के आबै छै कमा के नहीं आबै छै त कहीं ना हमरा जाय के मन नहीं हब। जो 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 घूम फिर ले आब जो अब गोल में तेल लगो आ पंखा चला के आराम से सुतिए जो। अच्छा न जेहन से बजत रही था। हाँ रे हम भी बजै छी जेहन से है अपना पर तू तब पता चल तू अभी हम दै छु कमा कमा के तब फुराबै छु घर में तब ना आ अपना पर तू कभी कि हमरा ढेबे नहीं भैया हो सब चीज तू कत से कत इहो ससुरा गेले से गेले है आ इहो जे है जब तक हम कोनो चीज कभी हमर बात न करते अपने मन से करते एकरा घरे ओकरा घरे ई छोरा गेले अब केकरा घरे खोजती नहीं खोजती की जाने गेली आबे देता ले हम। मम्मी चले मम्मी रे पवन हमर मम्मी के देख लिया। रख तोर मम्मी हमरे से पूछ के जाए से दोनों ओनो दूर सार बना जी का बोला सार घोंघिया घोंघिया के बजी एक के पत्थर में नाके फोड़ देबू। बाप रे बा कते गर्मी लगी है यार, पाइनो पड़ले तो सधरे के गर्मी क देलके, ये पाइन पके गर्मी त यार काल भ जाई। आये दीदी ओए बहारी छियै त कथि बुझा छियो तोरा खाना बनबैत आई जा लाज नहीं लगे कनको? हे हम कथि कइले जे हमरा लाज लागत? ननद के त बियाह भेली ना अभी से छोरा के घर में बजाबै छै। आने काल त वही लड़का जोरे बियाह होते हमरा ननद के ना त यो आगा कइला छाती फटैया। ये दीदी इहे बात त कते साल से तो सुनै छी आ बियाह होबे न करिय कहूं जे उ लड़का बियाह नहीं करत तब सबके हाल तू ही जानै छो। अखने जे हमर ननद सुनतो न त मुंह खोर लेतो। अहाँ के ननद अपने मने मुंह खोर लेत, जे बात होबे से बात मुंहे पर कह लियो चोरा छुपा के नहीं कह लियो हम। आइ हे जे एते एते दिन से घूमी है त बियाह शादी नहीं करते, आइ होय काल्हि होय बियाह त दुनू कोई करते कि ना? कहूं घूमने में टाइम व्यस्त भ जाय तब बियाह कहिया करत मर जाय तब बियाह करत। चुप हमरा ननद के सुख देखल नहीं जाय कहियो ना जरनी पड़ै हेब एते बढ़िया लड़का भेट गेली त नमगर परगरा बढ़िया घर के त। ये दीदी हमरा जरनी नहीं पड़ी बुझ छी हम बात, अहाँ सब ने ओकरा ढौआ से चाहै छी बुझलियै? एक त देहरी पर बैठ के उल्टे हमरा बात नहीं कर निकलते जैसा त अहाँ के देहरी पर बैठै ले कैला से उठू जाओ जैसा त उ जाम नहीं त कथे घर बसा के रहो अहाँ के देहरी पर हमसे यो दोसर के घर में ताक झाक कर पड़त तू। ई मौगी त पूरा दुनिया के बुझाई है इहे तना चलत है केकरा जोरे केकरा बियाह भेलै केकरा घर में नून घटलै केकरा घर में तेल घटलै एकरे सब फिक्र रहे कानून बियाह शादी नहीं करे एकरे कहला से। केहन ई आदमी सब जेमर जाइ छी तेमर खाली एकरे सबके नाम चर्चा चलै छी, आखिर ई सब अपना आपके समझै छी कथी न एना न होतै, एकरा घरे जाय पड़तै घर जाके समझबै छियै समझ गेल तऽ ठीक है नहीं समझली ना तब एकरा पर कोनो कार्रवाई करे पड़तै। केना ई हवा में ईंटा गिर गेल है जमा के बैठ गेल है जो अभी बेकार ला ई कांट वाला फूल है जो रोप देलियै। ए उछंगरपुर वाली छियै? या या छी पछे में। ए पछे में छी सुन के बात कहै छी अहाँ के। कथी? आइए अहाँ सबके पास कहीं को लाजबीज न होबे से कहू त। ये अहाँ के छी हमर लाजबीज खोजे वाला? कथी भेल आब जो मिरचाई लागि गेल अहाँ के? मिरचाई मिरचाई जगह कहाँ लगतै? एक बात अहीं बताउ त अही गांव समाज में अहूँ रहै छी अही गांव समाज में हमहूँ रहै छी आ जे अहाँ के ननद जे बाहर जाके गुल खिलबिया घर में आके गुल खिलबिया ई बात अहाँ के ठीक लगिया? हे जबान संभाल के बाजू त उल्टा सीधा नहीं बाजू हमरा ननद के बारे में पूरा गांवा के नजर में जेना हमर ननद गड़ गेल है। गांवा के नजर में गड़ गेल छी कि चौक चौराहा हाट बाजार सब तर उसिना ठोक के कहि हबे ओइ छौरी से हम बियाह नहीं करबै आ तब अहाँ ओकरा पीछे लागल छी। ननद जे है कहते हम ओही पर विश्वास करब। ए ओही पर विश्वास करब? हाँ। तो देखित रहू न की होइया अहाँ के ननद के साथ। हाँ जाओ जाओ हम जाला त जेबे करब समझा रहल छी अहाँ के समझ जाओ नहीं तो ठीक न होत पहिले मुँह बात कहि दै छी। गई दैया गई दैया पहिले ये कोई कहलक दू कोई कहलक आब तो पूरा गौवा हमरा एकरा बारे में कहिएब एक बार जे अलीसे से हमरा बतियाए पड़तै अलीसा ये अलीसा ये अलीसा छी कथी भेल ये पर सुनू त कथी भेल बा कनी वही राहुल बा में फोन लगाओ त जा कैला लगाओ ना सब आदमी सब रंग के बात बाजी है सुनै छी गाँव दुनू छौड़ा कहे हम अहाँ जोरे बियाह नहीं करबै अहि रे ओ हमरा जोरे कहै छलै बियाह करबै तऽ केना नहि करतै तऽ अहाँ एक बार जे फोन लगैयौ ना हमरा दिमाग खराब भऽ गेल हब या हमरे मोबाइल से लो करू गई दैया गई दैया पूरा जिला के आदमी जाने है जे हमर नाम नहीं रहा ओकरा जोरे चक्कर बियाह शादी काल के दिन में करतै ई तीहो नहीं जे सगोतै छिड़िया के दऽ देने आ नहीं जे बियाह करतै तऽ कथी करबै तऽ हमरा कही ओ करतै तऽ हम कथी करियै तऽ उ छौड़े केना दोसर जगह कही जे हम नहीं करबै बियाह ओ पूछबै तब ना उठ नहीं उठबै नहीं उठबी है गई दैया ये लगैयौ ना दोबारा या या उठा ले हेलो ला अहाँ बुते नहि हेलो अहाँ राहुल बौआ छियै कहलियै कथी बड़ी इमरजेंसी भऽ गेलै कनि हमरा घरे आउ तऽ कनि होती आउ यौ हँ भेलै ने भेलै के अहाँके कथी कहि देलक ये के कथी नहि कहलक गो पूरा गौवा के आदमी बजै है हमरा तऽ आब टेंशन से माथा खराब भऽ गेल आबऽ दियौ दूध के दूध आ पानि के पानि भऽ जेतै चलू घरमे अखन से बाहर जाइके जरूरी न है रे उतर त चल चल। भौजी चल एलिए कुर्सी ला लो अलीसा एगो अहाँ से बड़ जरूरी बात बतियाए के है बौआ कोन काम चले भौजी है काम लाओ ना ये अथी दू ई के हवा भाई है हमार हो अंकल कथी बाजै छै नहीं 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 हमर अंकल है ए चुप ना छर लो बैठो जब बुआ गेट लगा दी तो गेट लगा दियो ना लोग सब हुलबुल हुलबुल करते रहे है कहलिए बौआ अथी शादी बियाह के केना विचार कैलिए नहीं भैया सराय विचार ले लिया ए कथी अहाँ शादी बियाह सब दिन कैले रहै छी अभी हम 2-4 साल बियाह शादी नहीं करब ये अहाँ बियाह नहीं करबै हमरा लगै छ जे ई छौड़ा आइ ने काल्हि बियाह करऽ से मुकरतै हे भगवान आइए एगो बात कहू तऽ जब अहाँके बियाह शादी के करऽ के नहीं इच्छा रहे तो हमरा ननद जोर घूमी फिरी कैला छलियै आइ हे आंटी हम अही के ननद हमर अंकल में मैसेज करते अंकल सुतल रहे छली गई दैया गई जुआन का तो जुआन का डेढ़ बीत नहीं एक नंबर के ई सब के मिली भगत है हम बुझी छी सब बात आँख खुलल कि नहीं खुलल देख लियै ई छौड़ा के तमाशा अहाँ के चलते ने हम पूरे गांव समाज में बदनाम भेली अहाँ के बियाह करही पड़त चाहे जे हो जाए ए हम बदनाम कैलिए आय अही के ननद हमरा मैसेज करैत रहल ह गई दैया उल्टे आइयो देखली के नहीं बजे है भैया कह दै छी अहाँ दुनू के हमरा पर प्रेशर नहीं डालू नहीं तो जाए बस सीधे पुलिस स्टेशन में निवेदन लिखा देब उल्टे चोर कोतवाल के डाले तक्कर पर भऽ गेलै आइए उल्टे हमरा ननद के धोखो दै छै आ उल्टे हम कदम पुलिस केस में कऽ देबै हमरा सबके पुलिस थाना नहीं देखल है हे बहुते हमर अंकल कहाँ डाटी छबा कोनो प्रमाण हबा आँय? गई दैया साक्षात हमर प्रमाण या गाड़िए में ठाढ़ हमर ननद प्रमाण से कम है से मोबाइल में मैसेज नहीं है वीडियो कॉल के नहीं है ई सब ए, कह देबी अहाँ अपना ननद के आज दिन के बाद फोन तोन नहीं करे लागी हमरा आ ना मैसेज करे लागी बुझ रहे चल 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 हाँ, जाओ ना नहीं करब फोन अब भेलो ना 100 दिन अब खइहे बाजार में जाकर चाउमीन मिल पिज्जा बर्गर सब भौजी हमरा के पता चले से या ना करते हमरा से क्रिया धरा धरा के कहि चले से बियाह तोरे से करबो तो तोरे से करबो तब ना हम तऽ आइ केतना बदलि गेल से कहू तऽ एक दिन तऽ बर्बाद भेलै गाँव समाज में नाक तऽ कटल है हम किया नहीं गेली से सब छौड़ा एके जी का होई है विद्या जाओ जाओ घर में यहाँ आ जाए के बाद अखन फोन तो नहीं करबै छोरा के सही में पुलिस थाना में चल जेतै तऽ आरो बदनामी होतै एना करै छियै जाइ छी मर्दबा के फोन कऽ के सब खुलता बात कहि दिअ लागी हम नहि पड़बै झांसा में कहि दैया।